मर्दवा सबके बज्जर खसू कहै छलै छै एबे ने करै छै। आँय खाली पिए बेरमे साँझमे अगराही लगतै तारी पिए बेर तब पैसा दऽ ने तब जेबह आ करै बेरमे नहि एलै। हमरा रखने छै सब मुर्चा के मुँहमे हगै लए, हमरा कथी लए रखने छै? नहि धूप अगरबत्ती देखबै लए हम एबै कदर पारै लए, मुर्चा के मोर नहि जाय। बहु छै तकर मतलब कि हम करै के कमा कमा के खियाब मर्दा के टीपा भूख बेसी मर्दा बात नहि ने लगतै एहि कदर के पचास के सीधा के। आँय मर्दा के बात पाबो खाली खाय लेतै खाय लेतै कमाइ बेरमे कमाइ बेरमे मौगी छै खाबै मर्दवा। आँय कथी लए बहु करतै? कमा कऽ खिबै लए कि बहुए के कमा कऽ खिबै? बहु के कमा खाओ कहै छै कि मर्दा ढेंग सँ खाओ, बहु के कमा खाओ मर्दा ढेंग सँ एक बड़ी बात कोइ हम कमा के देबै खाय लए। चलो जल्दी छिटाउ पहिले। हाँ नहीं तो छोड़ देबा तोरा चलि जाइत रहब। चलि गेला तऽ जा ले तोरा संतान। आइ हम हमरा बाबू के पैर पूजै ले बाबू के नहि विदा करी। नौ गो लए आनबै तोरा टेम्पू पर हग तऽ नौ गो एगो मौगी चलबै तऽ सौंसे गो के लोक जाइ। नौ गो लए आनबै जा जा। बान्हल ए मोछ छटा ले रहै तऽ कान कटा ले रहै। नौ गो आनि लेबै। नौ गो आनि लथिन एगो बोले नुआ ना भात दोसर बोले हमरा नौ गो आनि लथिन तब नौ गो बहु कए लेबै। कहलकै की जे लोर बीच को छोड़ी हमर बा नुआ फटत नौ नहीं राज तब नहीं राज त नुआ फटतै ई मरो मौगी ढाक कोदार पारबै लाज नहि होइ छै। मोह नहि जाय ने जिंदगी बहु कथा नौ नुआ फटतै त नहिरा नहि जेतै त डर मारा डोरा बहु करब जोरा। हां इहे मर्दवा सब मोछ छै मोछ के फरकल छै मोछ लेतै त अनेरे धान हम ते आई मोछ अनेरे तोरा संतान सात गो बहु रखने एकरो से नमहर मोछ रखने छियै एकरो से नमहर। मरद सबके ढिमकी बहु करा बहु करा बहु करा बहु करा मोर नहि जाइ छै चाटी बोले आ अपना बोले आ इहो तऽ मर्दे छियै देखो ने बहु इहो मर्दवा छै लड़के बैठे चलै टहले लगे घुमैला बहु का कहबै गाजा भांग जोर पिटा नहीं तो पांच गो जन्मे आधा लगा जोर पिटा बगैर घुरैया गजेरी जन्मल गजेरी बाल बच्चा छै गजेरियो के बाल बच्चा ओ बाल बच्चा गाजा पील बगैर घुरै छै तै दिना कहिया हौ सेब संतरा खा बुझ नीक हेतै बाल बच्चा नीक हेतै नहीं एक चीज हमरा बाहर नहि आबै छियौ गाजा नहि पीतै तब